नमस्कार, अपन न्यूज में स्वागत अछि। शुरू करी हेडलाइन सँ। बेमौसमी वर्षा से धान में भेल क्षति के राहत देबाक सरकार के निर्णय। 10 कट्ठा जमीन में किसान के क्षति के 65% बराबर के रकम भेटल। बागमती प्रदेशक मुख्यमंत्री राजेंद्र प्रसाद पांडे द्वारा पद तथा गोपनीयताक शपथ लेल गेल। नेकपा एमाले द्वारा बृहस्पति दिनक प्रतिनिधि सभा बैसार में सेहो अवरोध के बीच बैसार चलल। पछिल्का 24 घंटा में देशभरि 2 कोरोना संक्रमित के मृत्यु, 591 गोटे नया संक्रमित भेटल। आ चालक लाइसेंस के ऑनलाइन आवेदन प्रणाली ठप्प, एकहि बेर बहुत लोग आवेदन भरलाक बाद। आप समाचार विस्तार से। सरकार बेमौसमी वर्षा से धान बाली में भेल क्षति के राहत उपलब्ध करेबाक निर्णय केलक अछि। बृहस्पति दिन बैसल मंत्रिपरिषदक बैसार से 10 कट्ठा धरि जग्गा भेल किसान के क्षति के 65% लागत बराबर के रकम देबाक निश्चय भेल अछि। तहिना 10 कट्ठा से 3 बीघा धरि जग्गा भेल किसान के क्षति के 30% आ 3 बीघा से बेसी जग्गा भेल किसान के क्षति के 20% के दर से राहत रकम उपलब्ध कराओल जायत। सरकार न्यूनतम समर्थन मूल्य कायम केला पर निर्धारण केने उत्पादन लागत बराबर के रकम उपलब्ध करेबाक निर्णय केने अछि। ओहिके लेल प्रधानमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय के सचिव के संयोजकत्व में कार्यदल बनेबाक आ कार्यदल से 5 दिन भीतर कार्यविधि बनाकऽ स्वीकृति के लेल पेश करबाक निर्णय कयल गेल सरकारक प्रवक्ता ज्ञानेन्द्र बहादुर कार्की जानकारी देलनि अछि। 100 बराबर जग्गा भएकोलाई क्षतिको अधिकतम 65%, मध्यम किसान 10 कट्ठादेखि 3 बिघासम्म वा 100 बराबर जग्गा भएकालाई क्षतिको अधिकतम 30% र ठुला किसान 3 बिघाभन्दा बढी र आंशिक क्षति भएकालाई अधिकतम 20% का दरले राहत स्वरूप नेपाल सरकारबाट न्यूनतम समर्थन मूल्य कायम गर्दा निर्धारण गरेको उत्पादन लागत बराबरको रकम उपलब्ध गराउने। सोको लागि प्रधानमन्त्री तथा मन्त्रिपरिषदको कार्यालयका सचिवको संयोजकत्वमा कार्यदल बनाउने र उक्त कार्यदलले 5 दिनभित्र कार्यविधि बनाई स्वीकृतिका लागि पेश गर्ने। महालेखा परीक्षकको कार्यालयबाट रिक्त उप महालेखा परीक्षक राजपत्राङ्कित विशिष्ट श्रेणीमा पद सङ्ख्या 2। बैसार से महालेखा परीक्षक के कार्यालय में रिक्त उप महालेखा परीक्षक पद में महेश्वर काफले आ वामदेव अधिकारी के बढ़वा करबाक निर्णय केलक अछि। तहिना कऽ भारत के लेल नेपाली राजदूत में डॉक्टर शंकर शर्मा, बेलायत के लेल नेपाली राजदूत में ज्ञानचंद्र आचार्य, अमेरिका के लेल नेपाली राजदूत में श्रीधर खत्री के नियुक्त करबाक लेल सिफारिश कयल गेल प्रवक्ता कार्की बतौलनि अछि। तहिना नेपाली सेनाक प्रधान सेनापति प्रभु राम शर्मा नेतृत्व के भ्रमण दल के भारत भ्रमण के स्वीकृति देबाक, नेपाली सेना के उपरथी सरोज प्रताप राणा के रथी पद में बढ़ुआ करबाक, सुनकोशी मरीन डाइवर्जन आयोजना के प्रथम चरण के निर्माण काज के लेल वन क्षेत्र प्रयोग कर देल जेबाक लगायत के निर्णय कयल गेल सरकार के प्रवक्ता ज्ञानेन्द्र बहादुर कार्की जानकारी देने छलनि। प्रदेश 2 सरकारक आंतरिक मामला तथा संचार मंत्री भरत शाह समग्र समाज के मूलधार में लेबाक उद्देश्य से कानून निर्माण कर पड़बाक धारणा रखलनि अछि। जनकपुर धाम में बृहस्पति दिन प्रदेश 2 स्थित अनौपचारिक क्षेत्र सेवा केंद्र इनिसेक आयोजना केने लोकतांत्रिक व्यवस्था में कानून निर्माण प्रक्रिया आ नागरिक सहभागिता के महत्व विषयक अंतर्क्रिया कार्यक्रम में ओहन धारणा रखलनि अछि। ओ विभिन्न किसिम के आंदोलन से लोकतंत्र स्थापित भेल कहैत सबके अपन अपन बात राख खोजनाइ स्वाभाविक भेल रही तो सबके समेट कानून निर्माण कर पड़बाक धारणा रखने छलनि। नेपालमा जति पनि आन्दोलन भए, चाहे राणा शासनको विरुद्धमा आन्दोलन भए या पञ्चायती व्यवस्थाको विरुद्धमा आन्दोलन भए लगायतका तमाम आन्दोलन, चाहे माओवादीको जनयुद्ध, चाहे मधेस आन्दोलन, चाहे अधिकार प्राप्तिका सबै आन्दोलनहरू भए, त्यसले शासन व्यवस्था र कानुन त के अरे संविधान त परिवर्तन गर्न सफल हो, तर राज्यको चाहिँ मूल जो चाहिँ संरचना छ, जो बुद्धि कुरा छ, त्यसलाई परिवर्तन गर्न सकेन। म माओवादी पृष्ठभूमिको चाहिँ अब राजनीतिकर्मी छु, तर मलाई पनि लागेको भने तपाईँलाई एउटा उदाहरण दिउँ। यो देशमा राजतन्त्र जो एकात्मक शासन प्रणाली थियो त्यसलाई हामीले अन्त गऱ्यौँ। अन्त गरिसकेपछि त्यो त या त राजा ज्ञानेन्द्र शाह अलि या त ऊ त गलत थियो भने उसलाई जेल हाल्नु पर्थ्यो। त्रिपुरा कानुन त बनाएर हामी लिएका छौँ नि त, खोइ त उहाँले एउटा कुनै कानुनलाई एप्लाई गर्नुभएको अहिलेसम्म, उहाँ जानुभयो, गर्नु पर्थ्यो नि त। कसरी नगरसभा सञ्चालन गर्ने त्यो प्रक्रिया त छ नि कानुनमा, अनि आफूले त्यो कानुन नमान्ने अनि अरूलाई दोष दिएर हुन्छ, पुलिसले यो गरेन फलानुले यो गरेको हुँदैन नि। तपाईँले दिएको कानुन त्यो कानुनभित्र तपाईँ नगरसभा सञ्चालन गर्नुभयो कि भएन, त्यो कानुन नगरसभाबाट बन्नुपर्ने कानुनका प्रक्रियाहरू अप्नाउनु हो कि भएन। अनि रातारात सिधै रातमा चाहिँ स्वेच्छाको लागि जस्तो नगर परिषद पहिला हुने गर्थ्यो, गाउँ परिषद पहिला हुने गर्थ्यो, त्यो हिसाबले अनि तपाईँ भन्नुहुन्छ कानुन कसैले मानेन, कसरी हुन्छ यार? मैले मान्नु पऱ्यो नि कानुन, मैले आफै बनाएको कानुन आफै लागु नगर्ने, आफै त्यसलाई इम्प्लिमेन्ट नगर्ने अनि अरूलाई दोष दिएर हुन्छ हुँदैन। त्यो मैले के भन्न खोजेको छु भने कि कानुन कार्यक्रम में सहभागी लोकनि कानून निर्माण के प्रक्रिया, निर्माण के क्रम में देखल गेल जटिलता आ कार्यान्वयन के अवस्था के विषय में चर्चा परिचर्चा केने छलनि। कार्यक्रम में विभिन्न पालिका के प्रमुख लगायत सबके सहभागिता छलनि। प्रदेश 2 के आंतरिक मामिला तथा संचार मंत्री भरत शाह मंत्रालय में बहुते समस्या रहल स्वीकार करैत रसे रसे सरल आ सहज होइत जेबाक धारणा रखलेने अछि। नेकपा माओवादी केन्द्रक शुभेच्छुक संगठन प्रेस सेंटर नेपाल के दोसर धनुषा जिल्ला अधिवेशन के उद्घाटन सत्र के संबोधन करैत माओवादी केन्द्रक नेता समेत रहल मंत्री शाह एहन बतौलनि अछि। ओ मीडिया काउंसिल जेहन प्रदेश 2 सरकार के पत्रकार प्रतिनिधिमूलक संस्था सब में अनुभवी आ क्षमतावान सदस्य सबके आवश्यकता रहल धारणा रखने छलखिन। संस्था है जो विगत में जे पत्रकार के जो क्षमता रही है, जे अनुसार से ओकर हैसियत रही ते अनुसार कोई बन जैसे उस जगह पर विराजमान होके चाहिए, तो कईक अपने के विभिन्न माने कहल जाए तो चोर बाटों से जे जेकर भूमिका बन खासे प्रभावकारी न होने वाला है, जे काफ़ी जूनियर है ओहन ओहन के भी अपने के प्रतिनिधित्व करला के बाद में उस संस्था एक दिशा में न ले जा सकलिए। तो आए वाला समय में हम चाह रहा छी कि एकरा सबके पुनर्गठन करी आ ओहिमे प्रदेश के गरिमा के अगाडि बढ़ावे के लागि पत्रकार से संबंधित जते मीडिया से संबंधित जते काम मंत्री शाह मीडिया काउंसिल लगायत सबके पुनर्गठन होब सकबाक समेत बतौलनि अछि। पत्रकार जगत के सरसल्लाह बमोजिम अनुभवी आ क्षमतावान पत्रकार सबके सहभागिता आ नेतृत्व में एहन संस्था सब चल पड़बाक हुनक कहब छलनि। ओ धनुषा में पत्रकारिता के विकास आ क्षमता अभिवृद्धि आवश्यक रहल समेत धारणा रखने छलनि। अगाडि बढ़ै छै ठीक एकटा माध्यम पत्रकारिता भी है, लेकिन विगत जे अनुसार से जनकपुर या धनुषा जिला के पत्रकार के जो भूमिका बढ़ जा रहा है हमरा लागि रहा है वही अनुसार के पत्रकार के और व्यवस्थित करे के लागि ओकर क्षमता वृद्धि के लागि विभिन्न किस्म के सेमिनार गोष्ठी या तालीम होए के चाहिए, तेकर हमरा न भ पा रहा है। काल्हि तक ला जिला धनुषा के ही एक रूप में देखल जाइत रहा, लेकिन अब हमरा सबके देश संघीय लोकतांत्रिक गणतंत्र में प्रवेश कला के बाद में अब धनुषा जिला जनकपुर प्रदेश के अभी तो कार्यक्रम में मंत्री शाह प्रदेश 2 के राजधानी जनकपुर निश्चित भ चुकल दावी करैत नाम के सवाल में मुदा दल सब बीच विवाद रहल धारणा रखने छलनि। कार्यक्रम में वरिष्ठ पत्रकार बीएम खनाल, प्रेस सेंटर के संयोजक शैलेन्द्र महतो क्रांति, नेपाल पत्रकार महासंघ प्रदेश तथा जिला के पदाधिकारी आ सदस्य सब सहित पत्रकारक अगुवा सबके सहभागिता छल। अधिवेशन से सेंटर धनुषा के नया नेतृत्व चयन कयल जायत। जनमत पार्टी भ्रष्टाचार विरुद्ध के आंदोलन अंतर्गत बृहस्पति दिन वार्ड सब में युवा दस्ता के प्रशिक्षण दिलक अछि। पूर्व घोषित कार्यक्रम अनुसार जनमत पार्टी के नेता सब भ्रष्टाचार विरुद्ध आरपार के आंदोलन करबाक कहैत अपन युवा दस्ता के प्रशिक्षण दिलक अछि। एहिसँ आगू बुधदिन जनमत पार्टी मसाल जुलूस सहित विरोध के कार्यक्रम सब कयने छल। जनमत पार्टी पहिल चरण अंतर्गत 9 दिवसीय आंदोलन के कार्यक्रम घोषणा कयने छल। अन्य कार्यक्रम अनुसार 12 गते जिल्ला सदरमुकाम में मसाल जुलूस, 13 गते अधिवेशन, 14 गते आंदोलन के थप कार्यक्रम लेबाक, 15 गते नमहर बजार तथा हटिया सब में कोण सभा आ 16 गते वार्ड तथा टोल सब में कोण सभा के साथे अंतर्क्रिया कार्यक्रम करबाक जनमत पार्टी जनौलक अछि। एहिसँ आगू कार्तिक 4 गते जनमत पार्टी कार्यकर्ता सब जनकपुर धाम स्थित संघीय खानेपानी तथा ढल व्यवस्थापन आयोजना जनकपुर के निमित्त प्रमुख राजेश कुशवाहा के जनकारवाही कहैत अर्धनग्न क नगर में घुमौने छल। जनकपुर धाम के भित्री सड़क सब में ढल ओहिना छोड़ि देने आ पुनर्निर्माण नहि केने कुशवाहा के जनकारवाही कयल गेल जनमत पार्टी कहैत आयल अछि। एहि घटना में संलग्न रहल आरोप में गिरफ्तार कयल गेल जनमत पार्टी के 17 गोटे नेता तथा कार्यकर्ता के रिहाई तथा भ्रष्टाचार विरुद्ध के जनमत पार्टी के अभियान कहैत आंदोलन कयल जा रहल अछि। बागमती प्रदेशक नवनियुक्त मुख्यमंत्री राजेंद्र प्रसाद पांडे पद तथा गोपनीयताक शपथ लेलनि अछि। बृहस्पति दिन मुख्यमंत्री में नियुक्त भेल पांडे बागमती प्रदेश प्रमुख यादव चंद्र शर्मा समक्ष मुख्यमंत्री के पद तथा गोपनीयताक शपथ लेलनि अछि। तहिना कऽ प्रदेश प्रमुख शर्मा आंतरिक मामिला मंत्री में कृष्ण प्रसाद खनाल, भौतिक पूर्वाधार मंत्री में कृष्णलाल भड़ेल आ सामाजिक विकास मंत्री में कुमारी मोक्तान के शपथ ग्रहण करौलनि अछि। बागमती प्रदेश में नेकपा एकीकृत समाजवादी नेतृत्व में नेकपा माओवादी केंद्र, नेपाली कांग्रेस आ जनता समाजवादी पार्टी सहितक गठबंधन के सरकार बनल अछि। मुख्यमंत्री पांडे एकीकृत समाजवादी के संसदीय दल के नेता छथि। तहिना खनाल एकीकृत समाजवादी तहिना खनाल एकीकृत समाजवादी, भड़ेल नेपाली कांग्रेस आ मोक्तान माओवादी केंद्र के दिस सँ मंत्री बनल छथि। नेकपा एमाले बृहस्पति दिन समेत प्रतिनिधि सभाक बैसार में अवरोध केलक अछि। बृहस्पति दिन बैसल प्रतिनिधि सभा के बैसार में प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले विरोध के निरंतरता देलक अछि। बैसार में एमाले के अवरोध के बीच प्रधानमंत्री शेरबहादुर देउवाक दिस सँ कानून न्याय तथा संसदीय मामिला मंत्री दिलेन्द्र प्रसाद बड़ू राष्ट्रीय दलित आयोग के वार्षिक प्रतिवेदन पेश केलनि अछि। तेना विविध कारण सँ लगातार 10 वा ओहिसँ बेसी बैसार में उपस्थित होबय नहि सकल 3 सांसद झलनाथ खनाल, कर्मा घले आ प्रदीप गिरी के अनुपस्थिति के सूचना समेत सभा स्वीकृत केलक अछि। प्रतिनिधि सभा के दोसर बैसार 2078 कार्तिक 29 गते सोमदिन दोपहर 1 बजे बजाओल गेल अछि। जनता समाजवादी पार्टीक संघीय परिषद अध्यक्ष डाक्टर बाबूराम भट्टराई लोकतंत्र में न्यायालय ऊपर प्रश्न उठनाइ अनिष्ट के संकेत भेल धारणा रखने अछि। बृहस्पति दिन प्रतिनिधि सभा के बैसार के बाद संचारकर्मी सब संगे बातचीत करैत अध्यक्ष भट्टराई एहन धारणा रखने अछि। ओ न्यायपालिका में गंभीर रोग देखल गेला सँ न्यायपालिके सँ एकर इलाज खोजय पड़बाक धारणा रखने अछि। ओ न्यायाधीश नियुक्ति सँ लऽ कऽ सब प्रक्रिया त्रुटिपूर्ण रहल बतबैत भागबंडा में चलऽवला काम सँ न्यायालय के प्रतिष्ठा में आघात पहुँचल तर्क रखने अछि। त्रुटिपूर्ण छन्, भागबण्डामा यी चल्छन्, त्यसले गर्दाखेरि न्यायालयको चाहिँ एउटा प्रतिष्ठा पहिलेदेखि नै आघात पर्दै आएकै थियो। अहिले न्यायालय भित्रैबाट यस्तो प्रकारको विवाद आउनु लोकतन्त्रको निम्ति शोभनीय होइन, यो गम्भीर अनिष्टको सङ्केत हो। त्यसले हाम्रो एउटा स्पष्ट भनाइ र मेरो निजी धारणा पनि के छ भने यसको निरूपण उहाँहरूले न्यायालय भित्रैबाट उहाँहरूले गर्नु सबभन्दा राम्रो हुन्छ। उहाँले गर्न सक्नु भएन भने त फेरि व्यवस्थापिकाले आफूले गर्ने काम त गर्छ होइन। उहाँहरूले कुन विधिले त्यसलाई हल गर्ने हो अनि यसले सङ्केत के गर्ने हो, गम्भीर रोग छ भने देखियो, त्यो रोगको उपचार त उहाँहरू आफैले गर्नुपर्यो, त्यसभित्रबाट सबभन्दा राम्रो त्यो हुन्छ। अध्यक्ष भट्टराई न्यायपालिके सँ समस्या सिर्जना भेलासँ ओकर निरूपण समेत न्यायालय सँ भित्रे सक होबरबाक धारणा रखने अछि। नेपाली कांग्रेसक सांसद मीन विश्वकर्मा न्यायपालिका के समस्या समाधान न्यायपालिका भित्रे सँ होबय पड़बाक धारणा रखने अछि। बृहस्पति दिन प्रतिनिधि सभा के बैसार के बाद संचारकर्मी सब संगे बातचीत करैत सांसद विश्वकर्मा एहन धारणा रखने अछि। ओ प्रधान न्यायाधीश के गलती नहि भेल सर्वोच्च के न्यायाधीश सब संगे रहि कऽ छलफल कऽ कऽ न्यायपालिका के गरिमा बढ़ाबय पड़बाक धारणा रखलनि। के बीचमा प्रश्न उठ्यो र त्यो प्रश्न फैलिँदै गएर अब कानुनविदहरूका बीचमा, राजनीतिक विश्लेषकहरूका बीचमा र सत्ताको नजिकै रहेका राजनीतिक दलहरूका बीचमा पनि ती टिप्पणी चाहिँ फैलिँदै त्यहाँ पुगिसकेपछि अब यसको निवारण गर्ने जिम्मा जहाँबाट प्रश्न उठ्यो, जहाँबाट चर्चा प्रारम्भ भयो, त्यो भनेको न्यायपालिकाका प्रमुख अथवा सर्वोच्च अदालतका प्रधान न्यायाधीश बाट नै यो सबै कुराको निकास दिनुपर्छ, निस्किनुपर्छ र त्यसका लागि प्रधान न्यायाधीश मात्रै पनि एक्लै उहाँ होइन भने सर्वोच्च अदालतका सबै न्यायाधीशहरू बसेर न्यायपालिकाको गरिमा जोगाउनका लागि उहाँहरूले थप विशेष भूमिका खेल्नुपर्छ भने। नेपाली कांग्रेसक सांसद अमरेश कुमार सिंह हरेक राजनीतिक दल के नेतृत्व के असक्षमता के कारण से देश अगाडि बढ नै सकल धारणा रखलनि। ओ एकैटा व्यक्ति पार्टी के लगातार नेतृत्व में रहि रहला सँ देश 30 वर्ष में समेत गति लेब नहि सकल आरोप लगौलनि। सक्षमता प्रदर्शित गरिरहेछ, किनकि विगत 30 वर्षदेखि यो देश अगाडि नबढ्नुको कारण के भने सेम व्यक्ति सेम नेतृत्व हरेक पार्टीमा कब्जा गरेर बसेको छ। सेम व्यक्ति उलटपलट गरेर पार्टी अध्यक्ष हुने या प्रधानमन्त्री हुने, त्यसले देश कहीँ पनि पुग्दैन। किनकि तपाईँ अहिले भन्नुहुन्छ अन्त हुँदैछ, आज विगत 2 सालदेखि संसदमा कुनै विधेयक पास हुन सकेका छैन, संसदमा जनताको जनसरोकारको विषयहरू पनि अगाडि बढ्न सकेका छैन, चर्चा हुन सकेका छैन छलफल। तहिना नेपाली कांग्रेसक दोसर नेता भीमसेन दास प्रधान न्यायालय के समस्या न्यायालय से निरूपण होबय पड़बाक धारणा रखने छलनि। विवादित भएको अवस्थामा नै रह्यो। यसमा त के भने मलाई के लाग्छ भने अब यो विशेष त त्यहीँबाट निरूपण भयो भने यसले न्यायालयको पनि गरिमा बस्ने र सम्मानित अदालतमा रहेका न्यायाधीशहरूको पनि एउटा आफ्नो इज्जत बच्ने र भोलि महाअभियोग लागेको अवस्थामा यहाँ आइसकेपछि एउटा चाहिँ मलाई के लाग्छ भने सामान्य प्रधान न्यायाधीशले मलाई सामान्य प्रधान न्यायाधीशले संसदीय सुनवाई समितिमा उहाँले त्यो बेला उहाँको विरुद्धमा 9वटा सांसद प्रधान प्रधान न्यायाधीश स्वविवेक से निकास देबय पड़बाक धारणा रखने छलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेकपा एमाले सांसद सुजीता साक्य एखन के सरकार अवैधानिक तरीका से बनल आरोप लगौली अछि। बृहस्पति दिन प्रतिनिधि सभा के बैसार के बाद संचारकर्मी सब संगे सांसद साक्य एखन के सरकार अवैधानिक रहल धारणा रखलेने अछि। ओ प्रधान न्यायाधीश ऊपर प्रश्न उठनाय में एखन के सरकार समेत जिम्मेवार रहल बतौलने अछि। को समाधान यो होइन, किनभने यसमा जुन अहिले जसरी सरकार बन्यो त्यो सरकार बनेको तरिका पनि अवैधानिक थियो र यसमा चाहिँ सरकार पनि जो सरकारको नेतृत्व अहिले छ नेतृत्व पनि जिम्मेवार छ र अब यसमा न्यायालय त जिम्मेवार हुने नै भयो। यो दुईटैलाई दुईटै पक्षबाट हामीले चाहिँ समस्या गर्नुपर्छ र यसै अनुसारको निकासलाई त अब त्यो त अब आफ्नो नैतिकताको आधारमा अब राजीनामा दिने सबैले राजीनामा दिनु पर्यो, त्यो टिम जो जो संलग्न छ सबैले राजीनामा दिनु। नेकपा एमाले सांसद झपट रावल अदालत में देखल गेल समस्या के कानून सम्मत निकास देबय पड़बाक धारणा रखलनि। ओ न्यायालय स्वयं न्याय खोजनाइ विडम्बना भेल बतौलनि। व्यथितिलाई रोक्नका लागि अनि त्यसै कानुनले जे भन्छ कानुन अनुसार अनि त्यसै हामी अगाडि बढ्नुपर्छ र न्यायालयमा जे जे त्यहाँ न्यायका लागि न्यायालयभित्र जुन खोजी भइरहेछ योभन्दा विडम्बना अरू केही पनि हुन सक्दैन। न्याय दिने न्याय सम्पादन गर्नेहरूकै ठाउँबाट जुन ढङ्गको अनि त्यसपछि यो अराजकता अनि यो बाहिर देखिरहेको छ अनि यसले अनि त्यसपछि मुलुक कता जाँदैछ भन्ने एउटा यसले पनि गम्भीर बनाएको छ। नेकपा एमाले सांसद महेश बस्नेत व्यक्तिगत ढंग से नहीं प्रवृत्ति या नीतिगत ढंग से न्यायपालिका के सुधार करय पड़बाक धारणा रखलनि। ओ प्रधान न्यायाधीश के राजीनामा मांगि के मात्रै समस्या के समाधान होबय नहि सकबाक बतौलनि। अनेक खालका चिजहरूको त्यहाँ व्याख्या गरिएको छ। अब सर्वोच्च अदालतको नेतृत्व कसले गर्ने, अहिलेको प्रधान न्यायाधीशले गरेको चाहिँ ठिक, यस पछाडि आउने चाहिँ एकदम दुधले नुहाएको अहिले चाहिँ बेठिक भन्ने ढङ्गले बहस गर्न खोजेको छ। मलाई लाग्छ यसलाई व्यक्तिगत ढङ्गले भन्दा पनि यसलाई प्रवृत्तिगत ढङ्गले र यसलाई एउटा कुनै व्यक्तिमा केन्द्रित गर्ने भन्दा पनि यसलाई नीतिगत ढङ्गले सुधार गर्ने कुरामा जानुपर्छ। अब प्रधान न्यायाधीशको राजीनामा मागेर अहिले देखिएका अदालतभित्रका विसङ्गतिहरू विकृतिहरूलाई चाहिँ हल गर्न सकिन्छ भन्ने एउटा कोणबाट जुन कुरा उठिरहेको छ त्यो कुरामा चाहिँ हामी चाहिँ कन्भिन्स छैनौँ। सांसद बस्नेत न्यायपालिका के सुदृढ़ बनाब प्रधानमंत्री के पहल में सर्वदलीय बैसार बैस कऽ एकर निकास देबय पड़बाक धारणा रखलनि। नेकपा माओवादी केन्द्रक सांसद गिरिराज मणि पोखरेल संसद के सुचारू कर सभामुख पहल करय पड़बाक बतौलनि अछि। बृहस्पति दिन प्रतिनिधि सभा के बैसार के बाद संचारकर्मी सब संगे बातचीत करैत सांसद पोखरेल संसद के सुचारू रूप में अगाडि बढ़ाब सभामुख आ जनप्रतिनिधि के पहल के आवश्यकता रहल धारणा रखलनि। ओ कोरोना, लिपुलेख आ लिम्पियाधुरा के समस्या, निर्वाचन आ पाबनि तिहार के बीच में रहला सँ संसद सुचारू कर सबके सहजता आवश्यक रहल बतौलनि। चाडपर्वहरूको बिचमा छौँ हामीहरू, जनताले एक ढङ्गले चाहिँ सुरक्षा खोजेको हुन्छ, सुविधा खोजेको हुन्छ। कोरोनाको जो महामारीबाट अझै निक्लिएको छैन। त यस्तो खालको बेलामा चाहिँ संसद चाहिँ सरकारको पनि थलो हो र प्रतिपक्षको पनि थलो हो। अहिले चाहिँ जुन ढङ्गले प्रतिपक्षले लगातार अवरोध गरिराखेको छ, अब उहाँहरूको कारणले गर्दाखेरि नै चाहिँ यो सहजतापूर्वक अगाडि बढ्न सकेको छैन। उहाँहरूले पनि अलिकति पुनर्विचार गर्नुपर्ने हो। अब घटनाक्रम नयाँ ठाउँमा पुगिसक्यो हैन। सांसद पोखरेल संसद सरकार आ प्रतिपक्षी के समेत स्थल भेलासँ सबके मिलकर अगाडि बढ़ पड़बाक बतौलनि। अपन न्यूजमा बने बाँकी समाचार। नेकपा एकीकृत समाजवादी पार्टीक अध्यक्ष माधव कुमार नेपाल प्रधान न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा के महाअभियोग लगेबाक संबंध में गठबंधन दल में कोनो समेत छलफल नहीं भेल स्पष्ट कयलनि अछि। बृहस्पति दिन धनगढ़ी में समाजवादी प्रेस संगठन आयोजना केने पत्रकार सम्मेलन में अध्यक्ष नेपाल स्वयं निरंतर काठमाडौँ बाहर रहल आ नेता सब समेत व्यस्त रहला के कारण 5 दल के बैसार समेत एखन बैस नहीं सकल धारणा रखलनि अछि। ओ एमाले अध्यक्ष केपी शर्मा ओली न्यायपालिका उपर अनावश्यक लांछना लगेबाक काज करैत आयल आरोप समेत लगौलनि अछि। उहाँहरूको बारेमा केही प्रवेशै गरेको छैन, छलफलै भएको छैन, बोली भएको छैन। यो केपी ओलीजीले सारा थोक बिगार्नु भएको र उहाँले न्यायपालिकामाथि अनावश्यक रूपमा लाञ्छना लगाउने काम गर्दै आउनुभयो। न्यायपालिकालाई स्वतन्त्र ढङ्गले भूमिका निर्वाह गर्न दिनुपर्ने कुरामा अनि उहाँले रिस आफ्नो साधनाका लागि केही सबैलाई निकाल्नुपर्छ भन्दै उहाँले जुन ढङ्गले भूमिका खेलिनु भएको छ, उहाँको अत्यन्तै अनुचित हस्तक्षेपकारी र देशको सबै सिस्टमलाई भत्काउने यो प्रवृत्तिकै उपज हो। अध्यक्ष नेपाल एकीकृत समाजवादी पार्टी चुनाव में और पार्टी संग गठबंधन समेत करबाक बतौलनि अछि। वर्तमान गठबंधन समेत चुनाव धरि जाय सकबाक हुनक कहब छलनि। अन्य पार्टी संग करऽवला चुनावी तालमेल के संबंध में छलफल परामर्श शुरू समेत कयल जेबाक ओ धारणा रखलनि अछि। अरू पार्टीसँग पनि गठबन्धन गर्नेछ, चुनावी गठबन्धन हुनेछ। यो हाम्रो पार्टीहरू कुनै पार्टीसँग एकताबद्ध पार्टी एकता गर्ने छैन र हामी चुनावको बेला मात्र अरू पार्टीसँग हामी सहकार्य गर्नेछौँ, चुनावी गठबन्धन गर्नेछौँ। र यो चुनावी गठबन्धन गर्नका लागि नेकपा माओवादी, जनता समाजवादी पार्टी र त्यसपछि राष्ट्रिय जनमोर्चा मोहन विक्रमजीको र सँगसँगै नेपाली कङ्ग्रेस, यी सबैको जुन हाम्रो संयुक्त सरकार बनिरहेको छ, यो सरकारले चुनावको समयसम्म पनि सहकार्य गर्दै जाने एउटा धारणा बनाएको छ। यस अर्थमा हामी अरू पार्टीसँग पनि तालमेल मिलाउनका लागि को कोसँग कति मात्रामा सम्भव हुन सक्दछ, प्रतिनिधि सभामा कोसँग हुनेछ, प्रदेश सभामा कोसँग हुनेछ, स्थानीय तहमा कोसँग हुनेछ, पालिका तहमा कोसँग हुनेछ। अध्यक्ष नेपाल निर्वाचन आयोग सँ कलम चुनाव चिन्ह पाबि चुकल कहैत पहिनका सूर्य चुनाव चिन्ह में ग्रहण लागल टिप्पणी केलनि अछि। ओ न्याय आ सत्य के आवाज बुलंद करबाक लेल कलम चिन्ह जनता रोजऽ पड़बाक अवस्था बनि चुकल धारणा रखलनि अछि। चितवन के भीम बहादुर विश्वकर्मा हत्या के विरुद्ध में काठमांडू के माइती घर में प्रदर्शन भेल अछि। जसपा नेपाल शिल्पी विशेष प्रदेश आ राष्ट्रीय समिति तहिना जनता समाजवादी दलित मुक्ति संगठन के संयुक्त आयोजना में भीम बहादुर विश्वकर्मा के न्याय के लेल माइती घर में बृहस्पति दिन खबरदारी रैली प्रदर्शन कयल गेल अछि। रैली में जसपा अध्यक्ष डॉक्टर बाबूराम भट्टराई लगायत के नेता कार्यकर्ता सबके उपस्थिति छल। चितवन में आश्विन 28 गते मंदिर में पूजा कर गेल समय 58 वर्षीय विश्वकर्मा के स्थानीय सब मारिपीट केला पर मृत्यु भेल छल। रैली में जसपाक नेता कमला हिमचुरी भीम बहादुर विश्वकर्मा हत्या हिंदू आतंकवादी सबके ने बतौलनि अछि। ओ नेपाल में कोनो समेत किसिम के आतंकवाद सहाय नहीं हो सकबा कहैत एहि किसिम के आतंककारी सबके राज्य संरक्षण केने आरोप समेत लगौलनि अछि। अहिले भीम बहादुर विश्वकर्मालाई चाहिँ जुन किसिमले हत्या गरिएको छ त्यो भनेको चाहिँ हिन्दू आतंककारीहरूले चाहिँ गरेको यो हत्या हो। आतंकवाद कुनै किसिमले पनि चाहिँ यो सही हुँदैन। यो आतंकवाद कुनै किसिमले पनि स्वीकार्य हुँदैन, चाहे जुनसुकै खालको आतंकवाद होस्। तर नेपालमा भनेको चाहिँ हिन्दू आतंकवाद अति नै चाहिँ क्रियाशील छ, अति नै सक्रिय छ र यो आतंकवाद चाहिँ भइरहँदासम्म चाहिँ यो देश कहिले पनि सम्पन्न हुँदैन र कहिले पनि समृद्ध हुँदैन र राज्यले चाहिँ यस्ता आतंककारीहरूलाई चाहिँ अहिले पनि चाहिँ संरक्षण गरिरहेको अवस्था छ। भीमबहादुर विकेलाई चाहिँ हत्या गर्ने जुन हत्याराहरू छन् उनीहरूलाई चाहिँ विभिन्न नाममा चाहिँ अहिले चाहिँ उनीहरूलाई चाहिँ जेलमुक्त, उनीहरूलाई कारबाहीमुक्त गर्ने चाहिँ अवस्था चाहिँ। खबरदारी सभा में जसपाक नेता तथा अभियंता सब संविधान में लिखल गेल अधिकार के बात सुनिश्चित होबय पड़बाक आ दलित समुदाय न्याय पाबय पड़बाक धारणा रखने छलनि। भीम बहादुर विश्वकर्मा के सांस्कृतिक शहीद घोषणा कर समेत माग कयल गेल अछि। तपाईहरुको पार्टी तपाईहरुको संगठनमा आवाजमा आवाज उठाउँदै म पनि जोरदार माग गर्छु कि भीमबहादुर विकलाई सांस्कृतिक शहीद घोषणा गर्नै पर्छ। यो राज्य कहाँ छ? यिनीहरूले हाम्रो पीडा सुन्नै पर्छ। अबदेखि तिम्रा संविधान र कानुनमा चाहिँ समान छ भनेर लेख्ने, दुनियाँको नजरमा चाहिँ हामी सबै समान छौँ। यो भीमबहादुर विश्वकर्मालाई एउटा यो कुनै पनि जातीय विभिन्न भएर होइन, तर उहाँलाई हेफाइदी प्रविधिबाट उहाँको हत्या गरेको छ। त्यो पनि एउटा हाम्रो एउटा भनौँ चाडको मुख्य एउटा दिनमा कार्यक्रम में विभिन्न किसिम के नाराबाजी समेत कयल गेल छल। पछिल्का 24 घण्टा में देशभरि थप 2 गोटे कोरोना संक्रमित के मृत्यु भेल अछि। एहि संगे नेपाल में मृतक के संख्या 11,382 पहुंचल अछि। देशभरि थप 591 गोटे में कोरोना वायरस संक्रमण पुष्टि भेल अछि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के अनुसार 8,448 गोटे के पीसीआर परीक्षण में 527 आ 2,507 गोटे के एंटीजन विधि से कयल गेल परीक्षण में 64 गोटे में कोरोना पुष्टि भेल अछि। तेना के पछिल्का 24 घंटा में नेपाल में 664 गोटे संक्रमण मुक्त भेल छथि। नेपाल में एखन 10,236 गोटे सक्रिय संक्रमित सब रहल अछि। एखन धरि 7,89,289 गोटे नीक भऽ गेल अछि। सर्वोच्च अदालत के पूर्व न्यायाधीश भैरव प्रसाद लमसाल के निधन भेल अछि। हुनक 84 वर्षक उमेर में निधन भेल अछि। स्वास्थ्य समस्या के कारण किछु दिन से चावहिल के मेडिकेयर अस्पताल में इलाज करबा रहल लमसाल के बृहस्पति दिन भोर में निधन भेल परिवार स्रोत जनौलक अछि। ओ लमसाल आयोग के प्रतिवेदन के कारण चर्चित भेल छलनि। लमसाल 2058 साल में गठित बहुचर्चित संपत्ति छानबीन आयोग के अध्यक्ष छलाह। पत्र लाइसेंस के ऑनलाइन आवेदन प्रणाली बंद भेल अछि। यातायात व्यवस्था विभाग से सब किसिम के सवारी के लाइसेंस के लेल आवेदन खुला कयल गेल 4 दिन में प्रणाली में प्राविधिक समस्या आयल अछि। मरम्मत के लेल कहैत बृहस्पति दिन से ऑनलाइन आवेदन प्रणाली बंद कयल गेल अछि। विभाग से नया लाइसेंस के आवेदन सोमदिन साँझ में 5 बजे से खुला कयल गेल छल, मुदा 6 महीना के बाद आवेदन खुलल संगे एकै बेर चाँप पड़ला पर सिस्टम में समस्या आयल विभाग के सूचना अधिकारी लोकनाथ भूषाल जनतब देलनि अछि। ओ लाइसेंस आवेदन खुला केने लगते करीब 9-10 लाख आदमी सब एकै बेर फारम भरऽ के प्रयास केला पर बहुत दिन से सर्वर पूर्ण रूप में बंद भऽ गेल धारणा रखलेने अछि। प्राविधिक सहित के टोली मरम्मत के काम शुरू कऽ चुकल आ जल्दी आवेदन खुला होयबाक ओ जानकारी देलनि। देखि हामीले अनलाइन आवेदन खोलेका छौँ र यो यो 8-9 गते त यो राम्ररी नै चल्यो, तर अत्याधिक चाहिँ नि धेरैजनाको एकैचोटि चाहिँ ऊ भएको हुनाले अलिकति हाम्रो सर्भरमा समस्या आयो। यो 9-10 लाख मान्छेहरूले एकैचोटि 1 सेकेन्डमा 9 लाख जति मान्छेहरूले एकैचोटि एक्सेस गरेको हुनाले त्यसमा चाहिँ अलिकति समस्या आयो र त्यो समस्याले गर्दाखेरि सर्भरमा अलिकति समस्या आयो। त्यो समस्या सवारी चालिक अनुमति पत्र लाइसेंस के लेल आवेदन द चुकल संख्या 3.5 लाख अछि। ई संख्या काठमाडौँ उपत्यका में रहल कार्यालय में सबसँ बेसी अछि। उपत्यका में 4 आ उपत्यका बाहर 21 टा यातायात व्यवस्था कार्यालय अछि। विभाग के सूचना अधिकारी भूषाल एहिसँ आगुए आवेदन द कऽ बैसल सबके बेर आब पहिले आओत से बतौलनि अछि। ओ किछुए दिन पहिले आवेदन देने सबके बेर उपत्यका में हैत तऽ 4 महीना में आ उपत्यका बाहर हैत तऽ 1 महीना में अयबाक जानकारी देलनि। विभाग से एखन नया मापदंड अनुसार लाइसेंस के परीक्षा लेबऽ के शुरू कयल गेल अछि। नया मापदंड अनुसार लिखित में 60% आ प्रयोगात्मक ट्रायल परीक्षा के लेल विभिन्न चरण में 70 अंक लाओल गेल तऽ पास होइत अछि। आगामी अक्टूबर 31 में होबयवला कोप 26 शिखर सम्मेलन में नेपाल कार्बन उत्सर्जन नियंत्रण कर कयल गेल प्रयास के विषय उठाव पड़बाक सरोकारवाला सब सुझाव देलक अछि। जलवायु परिवर्तन संगे जोड़ल गेल विश्वव्यापी मुद्दा सबके विषय में छलफल कर आगामी अक्टूबर 31 में बेलायत के ग्लासगो में कोप 26 शिखर सम्मेलन होबय जा रहल अछि। शिखर सम्मेलन में नेपाल कार्बन उत्सर्जन के न्यूनीकरण करबाक लेल वन जंगल के बचाक वातावरण संरक्षण करैत आयल विषय उठाबऽ पड़बाक सरोकारवाला सब धारणा रखने अछि। बृहस्पति दिन परराष्ट्र मामिला अध्ययन प्रतिष्ठान विज्ञ सब संगे रखने छलफल कार्यक्रम में उपस्थित विज्ञ लोकनि ई सुझाव रखने प्रतिष्ठान के सूचना अधिकृत सानु राजा पुरी बतौलनि अछि। वन जंगल डढेलो लाग्दाखेरि त्यो धुवाँ आएर पनि झन् बढेको हामीले देखेका छौँ। भनेपछि त्यसलाई क्लाइमेट चेन्जसँग लिङ्क गर्न सकिन्छ, त्यो सुक्खा लामो समयको सुक्खा मौसमको कारणले, र सायद यो आउने सुक्खायाममा पनि त्यस्तो हुने सम्भावना एकदमै धेरै छ। जलवायु परिवर्तन के असर नेपाल में प्रष्ट रूप में देखा लगला के बाद कहे तो सब मुद्दा सबके उठाकर समाधान के प्रयास कर पड़बाक विषय में केंद्रित रहेका विज्ञ सब संगे छलफल भ रहल जानकारी देलनि। विगत के वर्ष में बहुते फरल कहैत चाइनीज धान लगाबयवला सबके एहि वर्ष उत्पादन शून्य भेल अछि। एक रोपनी जगह में 700-800 किलो धरि चाइनीज हाइब्रिड धान उत्पादन भेल में एहि वर्ष धान के उत्पादन नहीं भेला से किसान सब समस्या में पड़ल अछि। भक्तपुर के किसान लगौने धान में भूसा मात्रे रहल गेल देखल गेला के बाद काठमांडू के बाजार में बहुते रुचाओल गेल स्थानीय चाउर के अभाव आब भ जायत। किसान जीविका चलाबऽ के लेल एकदम दिक्कत में पड़त से देखल जा रहल अछि। 7 रोपनी खेत पूरे पोरा में मात्रे सीमित भेल सुनबैत चागु नारायण नगरपालिका वार्ड नंबर 6 नगरकोट के किसान विजय लामा आ सावित्री श्रेष्ठ आब की खायब से अवस्था में अपना सब पहुँचल धारणा रख। जग्गामा कति 8-9 मुरी धान फल्थ्यो, अनि त्यही भएर अनि अहिले त खोइ के भयो के भयो, न तारमाल नमिल्यो भनौँ भने अब सबैजनाको यस्तै छ, हाम्रो मात्रै होइन। अनि त्यही भएर अनि त्यही पनि थाहा थिएन मलाई त। पहिला यो धान लगाउँदाखेरि त कति 4-5 मुरी फल्थ्यो यस्तै एउटै। अब रातो जरो हुनुपर्ने। चाइनीज धान के बिया में स्थानीय रूप में उत्पादन भेल धान अगिलका वर्ष के DY 28 मिलाकर व्यापारी सब बिक्री केने होब सकबाक कृषक समूह महासंघ भक्तपुर जिल्ला अध्यक्ष टेक बहादुर लाखे बतौलनि अछि। त्यो बेला पनि अलिकति कृषकहरूलाई चेतना दिएकै हो, तर त्यो बेला पनि हामीले महासंघले भनिरहेको छ आफ्नो बिउ नहराउनु है, आफ्नो बिउले जोगाइराख्नुपर्छ। एक दिन विदेशीले हाम्रो नेपालको मरुभूमि चाहिँ मरुभूमि बनाइदिन्छ, नेपालको जग्गा चाहिँ मरुभूमि बनाइदिन्छ भनेको थिएँ, तर नभन्दै अहिले पनि डिवाई। तहिना नगरकोट क्षेत्र के 70% किसान सब यह धान लगौने में केकरो समेत रोपनी में 70 किलो से बेसी धान नहीं एबाक किसान सब बताबि रहल अछि। धान के बिया किलो के 850 से बेसी पड़त भेला से बिचौलिया सब व्यापारी के मिली भगत में धान के बिया में मिलावट केने किसान सब बतौलक अछि। किसान सब धान नहीं फरल विषय में राज्य स्तर से अध्ययन करऽ पड़बाक मांग रखलक अछि। किछु वर्ष आगू पूरे भक्तपुर में लगाओल गेल DYB 69 धान में समेत अहिना के भूसा मात्रे फरल छल। नेपाल राष्ट्र बैंक के governor Mahaprasad Adhikari digital financial service के व्यवस्था क अगाडि नै बढ़ सकबाक बतौलनि अछि। बृहस्पति नक्साल में रहल भाट भटेनी सुपर मार्केट में QR code के कयल जाय वाला कारोबार के शुभारंभ करैत गवर्नर अधिकारी आब के समय में डिजिटल फाइनेंशियल सर्विस के आत्मसात क अगाडि बढ़ पड़बाक धारणा रखलनि अछि। ओ विद्युतीय माध्यम के फायदा बहुते भेला सँ डिजिटल प्रविधि के समय संगे अगाडि बढ़ाबऽ पड़बाक बतौलनि अछि। ओ QR code मार्फत भुक्तानी केला पर समय के बचत संगे पैसा लेनदेन संबंधी अनेकन झंझट से मुक्त होब सकबाक बतौलनि अछि। QR को फाइदा अझै धेरै छ, समयको बचत छ। हामी अहिले उति काउन्टरकै कुरो गरौँ, धेरै टाढा नजाउँ। काउन्टरमा गर्न बस्ने व्यक्तिले लाई हामीले पैसा दिइराख्दा उहाँले पैसा गन्नुपर्छ, पैसा कस्तो छ, च्यातिएको छ, धुत्रो छ कि वा कहिलेकाहीँ यो के अरे डिफेक्टिभ पनि पर्न सक्छ, काउन्टर पनि पर्न सक्छ, त्यो छ कि दुनियाँ कुरो केलाएर हेर्नुपर्छ। यहाँले देख्नुभयो, अब हामीले अघि त्यहीँ क्युआरबाट किन्यौँ, केही झन्झटै छैन। उहाँले स्क्रिन यसो घुमाइदिनु भयो, मैले परैबाट टचलेस हिसाबले त्यो पैसा छुनु पनि परेन, पैसा लिनु दिनु पनि परेन, हैन, सिधै ब्याङ्कको अकाउन्टमा हिट भयो। गवर्नर अधिकारी डिजिटल नेपाल के अभियान के जल्दी सफल बनाब सबके अपन अपन दिस से सहयोग कर पड़बाक बतौलनि। ओ QR code के महत्व नेपाल के राष्ट्रीय हित के संदर्भ में विशेष रहल बतबैत सबके आंतरिक लाभ लेब सकबाक आ ओहिके लेल नेपाल राष्ट्र बैंक से प्रोत्साहित कयल जेबाक धारणा रखने छलनि। राजधानी में जारी उपमेयर कप राष्ट्रिय महिला लीग छनौट प्रतियोगिता अंतर्गत बृहस्पति दिन भेल खेल में देवकोट नगरपालिका आ सुनकोशी नगरपालिका जीत निकाला सफल भेल। ललितपुर स्थित अखिल नेपाल फुटबॉल संघ एन्फा मुख्यालय के मैदान में संपन्न खेल में देवकोट नगरपालिका बराह क्षेत्र नगरपालिका ऊपर 3-0 के जीत निकालक। छनौट प्रतियोगिता अंतर्गत बृहस्पति दिन भेल दोसर खेल में सुनकोशी नगरपालिका धरान एसएमसी के 4-1 से पराजित केलक। तेना एहिसँ आगू स्थगित भेल छठा नंबर के खेल में काठमांडू सिमकोट गाउँपालिका के 9-0 गोल अंतर से पराजित केलक। प्रतियोगिता में शुक्र दिन 3टा खेल हैत। 31 टोली प्रतिस्पर्धा कर रहल प्रतियोगिता में सहभागी टोली के एन्फा 10 समूह में विभाजन केने अछि। प्रतियोगिता के विजेता उपविजेता टोली महिला के राष्ट्रीय लीग में छनौट होबय सकबाक अवसर भेटत। अंत में हेडलाइंस एक बेर फेरसँ। बेमौसमी वर्षा से धान में भेल क्षति के राहत देबाक सरकार के निर्णय। 10 कट्ठा जमीन भेल किसान के क्षति के 65% बराबर के रकम भेटत। बागमती प्रदेश के मुख्यमंत्री राजेंद्र प्रसाद पांडे द्वारा पद तथा गोपनीयता शपथ ग्रहण कयल गेल। नेकपा एमाले द्वारा बृहस्पति दिन के प्रतिनिधि सभाक बैसार में सेहो अवरोध के बीच सेहो बैसार चलल। पछिलका 24 घंटा में देशभरि 2टा कोरोना संक्रमित के मृत्यु, 591 गोटे में नया संक्रमण देखल गेल। आ चालक लाइसेंस के ऑनलाइन आवेदन प्रणाली ठप, एकै बेर बहुत लोक आवेदन भरला के बाद सिस्टम बिगड़ल। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।